हेलो, टुनिया बजै छ गै? खूब खुश रहै भगवती, पढ़ैमे मोन लगबथुन। माय कतऽ छौ? कनि दही तऽ मायके फोन। कहैत रहियै जे सबेर जायब, सबेर आयब, करैत धरैत 2 बाजिए गेलै। अच्छा ठीक छै गे माँ, के नानी के फोन छौ ले। के छै नानी? गप करऽ लगबै टाइम लागि जेतै, पापा खौंझा जेथिन। अबै छी, आउ तब तऽ गाड़ी निकालू। हेलो बौआ। हँ माँ, गोर लगै छियौ। सीते कोइखे भगवती भरने रहथि। कतहु जाइ छेँ? बड़ ओगतायल बुझाइ छेँ बौआ। हँ, कनि बाहरे चललहुँ हेँ। सालके अन्त छै ने, तऽ 20 तारीखसँ हिनकर छुट्टी भऽ गेलनि, तऽ कहलखिन आइ कि जे चलू, घरक किछु सामानो सब लैके छै 1 जनवरीके धियापुता लेल, आ उम्हरेसँ से मनोकामना मन्दिर सेहो घुमने आयब। तऽ ओतहि विदा भेल छलहुँ हेँ मन्दिरे। जो गे बौआ जो, घुमै फिरै ग। माय बाप सुनै छै जे हमर बेटी जमाय घुमै लए गेला तऽ मोन खुशे होइ छै ने। जो बौआ। कहै ने कोनो बात? नहि कोनो गप नहि, असगरे बैसल छलहुँ हेँ औआ काठी कौआ काठी जकाँ, तऽ कहलियै कि जे तोरेसँ कनि गप कऽ लै छी। किया किया असगरे बैसल छेँ? भैयोके तऽ एहि महीना पूरा छुट्टिए छलनि हेँ 15 तारीखसँ। भैया भौजी कतऽ छथुन जे असगरे कौआ काटी जेना बैसल छेँ? गे बौआ, गे बौआ, भायके गप नहि कहबौ। भोर उठै छौ, घरसँ मोटरसाइकिल निकालि लै छौ आ फटफटियाके पाछाँमे बहुके बैसा लै छौ, आ भरि दिन कतऽ निपत्ता रहै छै, कतऽ घुमै छै, कतऽ फिरै छै, की करै छै, नहि करै छै, पता नहि। ने देहमे एक रत्ती लाज छै, ने धाक छै। लोकसभ कहै छथिन कि जे बियाह होइ छै तऽ बदलि जाइ छै बेटा। परके बेटी छै ओ, बड़ सुन्दर गाय अइ पुतोहु, एकदम साक्षात गाय अइ, बड़ शान्त, बड़ स्थिर अइ, बड़ सुन्दर अइ। मेन हमर बेटे नहि अइ कहलमे। बेटे हमर 420 निकलि गेल बौआ गे, बुझलही? जा गे माँ, एखन जे हम कहलुआ तोहर जमाय हमरा घुमबै लए लऽ जाइ छथि तऽ तोरा बड़ मोन खुशी भेलौ जे हमर बेटीके जमाय घुमबै लए लऽ जाइ छथि, जमाय हमर बड़ नीक छथि। ओतहि बेटा अपन कनिआँके घुमबै लए लऽ गेलै तऽ बेटा खराब छौ? जो, केहन सोच छौ माँ गे तोरा? तऽ बेटो लऽ गेलौ तोहर पुतोहुके घुमबै लए तऽ मोन खुश हेबाक चाही जे पुतोहुके लऽ गेलैए घुमबै फिरबै लए। नव बियाह दान भेल छै, घुमतै फिरतै नहि एखन तऽ कहिया घुमतै गे माँ? गे बौआ गे, चुप रह तू। एको बेर जे कहिता हमरो जे चल माँ तूहूँ, से एको बेर नहि कहलक। गे माँ, ओ दुनू नव बियाह दान भेलैए, घुमै फिरै लए गेलैए, ओहिमे तू बीचमे काँट बनि कऽ कतऽ जैतीही गे? एहने घुमै फिरैके मोन छौ तऽ पापा सङ्गे चलि जो, नहि तऽ बेटेके कहिहेन, बेटा घुमा लेतौ दोसर दिन। दूर जो गे बौआ, दूर जो। की हम सहिए कहै छियौ? एतऽ बेटीके घुमबऽ जमाए लऽ गेलखुन तऽ जमाए बड़ नीक, आ ओतै पुतोहुके बेटा घुमबै लए लऽ गेलौ तऽ बेटा बड्ड खराब। ई सोच बदलै माँ। गे फुलकुमारी गे, तू नहि बुझै छीही। हम सब बुझै छियौ माँ, हम किया नहि बुझबै? तू नहि बुझै छीही। कहतौ कि जे एको रुपैआ अछि नहि जेबीमे एखन, जे ई फटफटिया भरि दिन फटाक फट फटाफट कऽ कऽ जे चलबै छै से बिना पेट्रोलेके, आ पेट्रोल बिना पाइएके आबि जाइ छै, कहने। ऐ गे माँ, एखन नव नरस छै, एखन नहि घुमतै फिरतै? धियापुता भऽ जाइ छै तखन घूमल फिरल होइ छै? तखन कोनो चीजपर मोने नहि जाइ छै। बस होइ छै जे अपन घर दुआरि बाल बच्चाके नीक एना पालू। एखने उमंग छै घूमै फिरैके। एक रत्ती घूमै लए जाइ छै तऽ तोरा आँखि लगै छै, एते पाइ लगा देलक, ओते पाइ लगा देलक। गे बौआ, छोट छिन रहै तऽ इएहसँ नून तेल लगा लगा पोसलियै कि पैघ हेतै ने हमर बेटा तऽ घरके उन्नत करतै। ओकरा तऽ अपने घूमै फिरैसँ नहि छै छुट्टी, नहि बचै छै पाइ, तऽ की उन्नति करतै गे बौआ? इएह दिन देखै लए हम पोसलियै की? माँ, तोरा कोनो चीजमे दिक्कत तऽ नहि दै छौ ने? तोरा तऽ सब चीज करिते छथुन। सभ चीज होइ छौ। बचलै हुनकर जिन्दगीमे तऽ तू एखन आँखिसँ देखै छी, तोरा अथी लगै छौ जे घर उन्नति नहि होइए। आ मरि जेबही तऽ तू देखै लए अयबही? झूठेके जे बदनाम होइत रहै छै कि मुँह कान बन्द रखबै आ जे होइ छै देखैत रही। ओ चलेतै, ओ रखतै, ओ करतै ने घर दुआरि। तोरा कोन टेंशन छौ? तू अपन खो पी, ऐश मौजसँ रह। आधा बैस तऽ बीते गेलौ, आधा बैस बचलौ वएह, नीकसँ काट। सब चीजमे टांग अड़बऽ लागै छै। अच्छा, तऽ तोहर कहब छौ कि जे दुनू कान बन्द कऽ लिअ आ मुँह बन्द राखू आ आँखि खुलल राखू ने? ठीक छै, आइसँ हम सएह करब। ठीके कहै छ। राखै छौ, लेट होइत हेतौ। देखलियै, काटि देलकै। कहै छियै, नीक तऽ लागै छै दिक। एखने बेटा पुतहुके बीचमे टाँग अड़ेतै, कतहुके नहि पुतहु रखतै। एक थारी भातो दै छै से नहि देतै, बुझिते नहि छै। काटि देलकै। हँ हँ, एलहुँ हैया।